गे तोरा जकाँ हम चोरनी छी जे आलू चोरा के बेचै छी। आँय, देखै छी, तू बेचली तऽ हम खरीदलियै। हमरा कथी लए नहि भोगत? हम तऽ तोरा पचा देबो आलू। की अच्छा गे, तो छी शुक्र कर कि अपन सिया के हम नहीं कह सकै छी। अगर अपन सिया के कह सकतियौ ना, तो हम अपन सिया के कह के चुरवा दितियौ गे, गे रख के टघरवा दितियौ। शुक्र मना कि तोरा सिया के जे अगर हम कहि देलियै तऽ तोरा रख के सटा देतो बढ़िया। गे, जे 10 किलो आलू में बेईमानी करे पर तुल गेले, शुक्र कर कि हम चाउर दाल लक नहीं एलियो। तोरा तबे तोरा की लगे ह कि बस हम आलू तक छियै? आगे नहीं गे, हम घर से निकल के चाउरो बेच ले छियै, गहूमो बेच ले छियै, दालो बेच ले छियै। आ तऽ एकटा रुपया नहि देबो। से जे तेल आनि के दे सब्जी बनबे ला, सेहो हम बेच ले छियै। धो छी तऽ गे, तेल सब हम कुछ की बेच ले करब? छियै। बेची है केमरो आ कहिए कि जे हम डलियै दरभंगे। आब तो तोरा कहियो कुछ नहीं देबो गे, नहीं आलू देबो, नहीं प्याज देबो, नहीं चाउर देबो, नहीं दाल देबो, नहीं गहूम देबो, कुछ नहीं देबो गे। अरे तोरी बहिनी, ई मौगी देख। बुझियो बुझियो, ई धोथिया के हमर 200 रुपया लऽ कऽ आ अंगना में ओकर झगड़ा झांटी कऽ रहले हन। आइ ओहिमे उझले रहले हन। हाँ, आ एतबे नहि, ई घर के राशन पानी जते कहे कन चोरा चोरा के बेचे है दोसर मौगी के हाथे, आ तो आबि के देखक झगड़ा लड़ाई करैया। हाँ। भाई साहब, आय। रो रो बाजियो होते यो लड़ाई में। धीर महाराज, कथी लए डराइ छ? हाँ, ईटा फेंका फेंका हेतै तहन तऽ हमहूँ छेबे छियै, तूहो छेबे छह। देखियौ। देखबे करबै अखन। तिन्ही टोला पर झगड़ा जे भेल रहे, तो ओहिमे रोड़ा बाजी भेल रहे, ओहिमे हमरा कएटा एना जे है चुरा गेल रहे रोड़ा से, ताहि दुआरे कहली। भला के नहि तऽ तू एना के साइड कऽ लिहऽ जखन ईटा फेकम फेका चलतै। ठीक है, ठीक। तोरा तो हम झोटा पकड़ के पट्टा बाहर करबो। आइए हमरा ना कुछ ले ले, आइए हमरा ना कुछ ले ले। तोरा ला कुछ ला के नहीं है बउआ, अपने तोरा ला कुछ ला के नहीं है बउआ, कुछ ला के नहीं। तोरा हाथे कुछ नहीं बेचबो, घर के अंतिम मन कुछ नहीं बेचबो, अंतिम मन तोरा हाथे कुछ नहीं बेचबो। होटल के छै बहिन हमर सिया है नहीं कुछ। हो गेलौ। आलू के पैसा हो गेलौ लड़ाई झगड़ा के? लड़ाई हो गेलौ? लड़ाई कथी के लड़ाई झगड़ा भऽ रहल छलैया तऽ? लड़ाई झगड़ा। अब तऽ एकर सिया एल फसले धो। ये बहिन, अपने सब लड़ाई करे छलियै? लड़ाई आलू के पैसा। आय, अखन तऽ नहि कर, अखन तऽ नहि करै छली तू लड़ाई लड़ा झगड़ा। कथी ये बौआ, कथी सुनलियै? कथी सुनलियै? हाँ, केकरा हाथे आलू बेचली 10 किलो के? केकरा हाथे? केहन बात भऽ जाइए, से केहन बात भऽ जाइए? हम आलू किया बेचबै ये बहिन? हम आलू बेचलियै? नहि नहि नहि, सुनियो। बुझा खौ, एखन तऽ नहि कहलकै हम आलू बेचलियै चोरा के। भाई साहब, हम तऽ अबाके भेल छी। अबाके? अबाके भेल छी। है तऽ सुनला हक ना, अबाक मुँह से नहि भेल छौ, कान से थोड़बे तू बहिर छह। यौ, हम कुछो नहि सुनलियै भाई साहब। बुझा कुछो नहि सुनलियै। बुझा, अखन तऽ तू कहै छला कि ईंटा पत्थर चलतै, रोड़ा चलतै, हाँ, से कहै छला। कहली ने अबाक भऽ गेलियै हम। दूर बहरा, तोरा की हम पूछा? आइए अहाँ दुनू गोटा एखन गारा गारी नहि करै छलियै? है, अहाँ सुनलियै जे अरे हम दुनू बहिन पता सपना में गारा गारी नहीं कर सकै उ छियै। नहि कहै छै कि बचपन के प्यार मेरा भूल नहीं जाना ई रे। लड़ाई झगड़ा जे करै छलियै यहाँ दुनू से? लड़ाई झगड़ा? हाँ। सपना सपना देखलिए की? आ एना एना हाथ चमका चमका गारि दै छली से? ओ हम सब खेले छलिए, खेले छलिए हुका लोली। बुझा खौ, एखन तऽ नहि रानी बेट खौ की करै छलै? हाँ। यौ सरकार, हम तऽ अबाके भेल छी। दूर बाप के अलुआ, तू तऽ हर बात में अबाके भेल छह। तखनी से मुँहे टुकुर टुकुर गज बहिर तऽ नहि ने रहलियै। छह खौ। हाँ, चुपा तू, तू चुपा गए। कहली कनिया चल या बउआ या। मारि के हम राखि देबो आइ। अरे यौ, तू जे कहलियै एखन एकरा हाथे आलू 10 किलो बेचलियै, हाँ, तू बेचली है कि नहि बेचली? अरे हम किया आलू बेचबै? अहाँ के माथा होता छोड़ा बाबू, जा हटो जाओ। ए, कहल चाचा बहू के झगड़ा पंच भेल लबरा, हमर 200 रुपया दिया, हम घर जाए। 200? हाँ, यहाँ सबसे बहु फरिया हमरा कथी के पाइ 200? रे सामान जे यहाँ लेलिए हमरा से। रे मेरे, कखन से हम बहिन होत छै, हम सामान कखन लेलियै? बुझ। आँय? आइ गए, तू अंगना में पैसा के एकरा नहीं एलही अखन? नहीं, हम तो बहिन होत छी। के बहिन? ये ई बुढ़वा के आय। देख, छौरी वाला साकी फराक खाओ पेनने छै। साकी खाओ तऽ यहाँ। अरे हम साकी रे कर लकै क्या ये बहिन? हम होत छी ने बड़ बहुत देर से, बहुत देर से दुनू दियादनी कान के बतियाइ झुमका छी। बुझलियै? आ के सूरा पे वाला सफा चट हो या क्रीम हाँ। से लेलकै। अच्छा। ओहि के बाद जे है नवरत्न तेल लेलकै, माथा ठंडा हुए वाला। अच्छा। बुझलियै? हाँ, हाँ। आ 200 रुपया सब मिला के भेलै। ओ। आ कहै लेबे नहि केलै, बुझौ तऽ आँय? आँय। मुँहे में कोरी फूटि जाय। अरे तू बहुत बात तखन से छुपा रहल छ हमरा। देखो क आइ हम तोरा छोड़बौ ना। हमरा मार नहीं सकै छी, मारि के मार राखि नहीं सकै छी। अखन ते तू आलू मौगी चोरा के छाते जे लाय एकरा हाथे अहाँके। बेचबी, ओहि दुआरे तू पैसा ले गारा गार के ले। हाँ, आ उ पैसा नहि दऽ रहल छौ, आ तब तोरा से हम पूछै छियौ तऽ तू कहै छी हम नहि किछु केलियै। हाँ हाँ, दियौ, दू चार दियौ, दियो दू चैला बुझा ने बुझा। नहीं नहीं, एकरा हम छोड़बै नहीं। तू पहिले बता, कथी? तू सही में आलू चोरा के बेच बेच रही है? सही में आलू चोरा के बेच रही है? नहीं। तू नहीं पतिबी? नहीं। तू नहीं पतिबी? नहीं। कत्ता तोड़ दो आई। हमर कत्ता सामान तोड़ दो। मार देबो। हमर भाई, सामान हम ले जाई। हाँ, आ के कनिया आलू बेचलक, हम खरीद लिए। बुझी आगे। हाँ। तू घर के आलू बेचबा, आलू बेचबा गए, हाँ, चाउर गहूम बेचबा गए, राशन पानी जते हम सामान खरीद के आइन दे छो, तेल सब से सब बेचबे हैं ये गए घर काटनी। आ हमरा से तो कल के सामान नहीं लेली तो यह देखियो सामान, यह देखियो कान के झुमका, नवरत्न तेल के डिब्बा और क्रीम सफा चट वाला। अच्छा। के बाद देखियो ये ना, आ बुझियो आ कोई नहीं अब लेली। पिया के हम छिके ना कह देली हमर से के जुबान फिसल। चुप रहो, अहाँ के कहियो कुछ नहीं देब हम कहियो। मोर बहिन चरण के ये यो भाई साहब, अरे अरे, हमरा लग दियो, हमरा लग। रोरा बाजी ने, रोरा बाजी ने फिर हमरे ना फूट जाए। अरे हटा ना महाराज, नहीं तो तू साइड में रह ना। ए हमरा 200 रुपया दे दो तुम। ए, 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 हमरा लग जा। देखी मोगी घर काटनी के। जान बुझे तो लाखों पाई भागा देला सब। ओए, अहाँ सब हे। तोरा ये काम के कहल को करेला चोरनी वाला? हाय, चोरनी वाला काम के कहल को करेला? एकरा हाथे आलू के कहल को 10 किलो बेचेला? हाय, ओन्ना को के हम ओते महंगा आलू आइन के तो एक बोरी आ तोरा देलियो, कहलियो आजादी से खो। हाय, आ से तू दोसर के हाथे तू 10 किलो आलू बेच लगे। हाय, भाई ये साहब, काज कर हमको छे? पाई दे दीजिए। देखो हमरा मुंह में उंगली देखाओ, बुलाओ ने हमरा फंस सा। जाएंगे। हमको पाई दे दीजिए। ई पाई केते देलको गए? केते देलको 10 किलो आलू के? क्या गो रुपया देलको गए? बाद बाद छथिन बात। हाय हाय। ए, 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 बाबू आ, हे, आ तो मार के छी। आ तो अरे आ कैसी तो करी कैसी पहिले। औरत है आप, कैसी औरत है? कैसी औरत है? क्या मार रहे हैं? अरे मारबै ना। हाय, आ जे भी कुछ करे छी सब मर्दवा के कारण, मर्दवा के कारण। हमरा कारण? यानी सही में फॉल्ट है। बुझक उल्टा ले चोरी आ ऊपर से सीना चोरी, देखक ना की पला की हम जते। समाज के लोग बैठत कनी बैठो तो हमर फैसला कहिए दो, कहिए दो हमर फैसला। आय बुझियो ई बेचारी के जरूर तकलीफ भेल होतै। का कहलहुँ कि कनिया, जब एहि तरह के बात है से सुख नहीं भेटै है, आँय, से अहाँ के दुख दै है, चलू ना हमरे संगे। सही बात। ओछाइन खाली। सही बात, चलत भने। बुढ़बा बुढ़ौरा नहीं तर। ए, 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 अपन कहलियो उमर देखा ना, हाय, उमर देखा ना, हमरा बहू के पटियाबै ला चल हन, हमरा बहू के पटियाबै ला चल हन। बुढ़बा सठिया। देखिए मैं बाला इंसान हूँ फैसला और के चाहे इंसान मर्द का दुख के चाहे। समझता हूँ मैं, दुखे तो बांट रहा हूँ ना मैं। अब यहाँ सब वही कहो काम तो सब खरियान कर। यहाँ सब कहो, जब कन्या वो कर छियै पेट में खेवा खर्चा जोड़ के ऊ देतै तो हमर शौक सिंगार के खेवा खर्चा के जोड़ते? कन्या ही सब कहियो। हम सही बात। शौक सिंगार के खेबा खर्चा हम देब। हाँ हाँ। हाँ, देखै जे सिंगार पेटा के सारा सामान है का हमरा पास में, तऽ सब चीज अहाँ के बुझियौ जे फ्री कऽ देब। तो हम कन्या अहाँ के बन जाब। बस। चल बस बुझा चलू भले, चलू। गए के गए ई तू अपन पैसा मनसा संजोय कर रख, संजोय कर रख अपन पैसा। नहीं चाहिए हे, हमरा हे, शौक सिंगार, हे, हे। नहीं चाहिए। दाय, दाय। कथी चाहिए? भाग भाग तू। अरे बाप के अलुआ, देखी देखी। कथी? तू ई की काज कर रहल छ? सही करै छी। बुढ़बा बुढ़ौरा के साथे जेबे? जेबै। गे, एकर उमर देखी आ हमर उमर देखी। हाँ, ई बूढ़ भऽ गेलै, आब ई कते दिन जीतै? हाँ, अरे चुप हमरा रह। कन जीबो हम। से खाली नाम के नहीं छै अरे कोनो काम के। वादा किया था, वादा करके निभाना, भूल नहीं जाना सजनी, भूल नहीं जाना। देख जाओ। चल चल चल। अरे हट। देखू देखू, जे भी गलती हम केलहुँ हन ओहिके लेल क्षमा मांगै छी। सही बात अहाँ कहलियै, अहाँके पेटमे खाय लए सब किछुके हम पूर्ति करै छी, लेकिन एगो शौक श्रृंगारके लेल हम नहि पूर्ति कऽ पाबै छी। बहुत बड़का गलती तऽ उ करै छी। के करतै? ओ तऽ हमरे फर्ज बनै छै। तो किया नहीं करे छियै? अगर आइ जाके हमरा पैसा कौड़ी नहीं देली तब ना हम ई कदम उठेली चोरी कऽ के अपन सामान बेच के घर से, नहीं तऽ हमरा कोन शौक लागल छलैया? ओ से बात छै। हाँ सेहे बात छै। हाँ, कियाकि अहाँ जे छै पैसा कौड़ी हाथ के नहीं दै छलियै हन, ताहि चलते जे छै अहाँके कनिया ई सब जे छै सब्जी बेच लैया, गहूम चाउर बेच लैया, बुझलियै? हैं? आ दू अहाँ सब ओहि मौका के फायदा उठा लै छी। चुप रहू। हाँ, चुप हाँ, रहू। ई पैसा दे बेईमानी कऽ लेलक। क्या गो रुपैआ? 200 रुपैआ। 200 रुपैआ बुझी तऽ नहि, अहाँ आलू खरीद लेलियै या आलू घरो कऽ लेलियै या 200 रुपैयो ने हमरा ओ तऽ हम तऽ कहलियै चुप पैसा अहाँ। बाद में तऽ दर दर के आबै सफाई छलै, दै दर लए दर के आबैया। आबै छलै। जाउ अहाँ। हैं? जाउ एतऽ से। ये देखू ज्यादा हालत तर जे लू। गलती भेल। 200 रुपैआ लू। हम ओहन ताना सहे वाली मौगी ने छी। लू त जन बहु के छिच्छा चल जे दर दर के आब छल धरनिया देला जाय छी। आब आ दुबारा निकलबा। दिन से हमरा ओठम कोनो चीज बेचला नहीं हम, त हमरा से बुरा कोई नहीं हो। नहीं, अब जाओ। देखू, अहाँ अपन 200 रुपया पकड़ू। बुढ़वा के दऽ दियौ। लिअ। जा जा जा। जाओ। अहाँ तऽ कहलियै जिंदगी भर साथ निभाएंगे। भागा जाके मरवा रहे धक्का। तू जा, तू जा। देख लेंगे, हम देख लेंगे तुम ए दोनों को। बाप का मारवा ईटा हम लऽ के कपार फोड़ि देबा। देखू, जे भी गलती भेलै ओहिके लेल क्षमा मांगै छी, हम क्षमा मांगै छी आ कहलहुँ ई सब काज आब नहि करब। अहाँ जे भी अहाँके शौक श्रृंगारके सामान लैके हैत ओ हमरा कहब, हम पूर्ति करब। जब अहाँ इनका देबै तऽ हम ई काज किया करबै, चोरी वाला काज? अहाँ। घर से सामान बेचे वाला? चोरी करना पाप है, नदी किनारा साफ है, ताहि दुआरे चोरी धंधा नहि करू, नहि करू। ठीक छै। चल। विश्वास करै छी अहाँके बात पर। अगर नहि एहन काज केलहुँ, नहि हमरा कोनो चीज जोड़ कऽ देलियै, तऽ फेर वएह काज करब जे कि अखन तक करै छलहुँ। चलो। जा, केहन बात बाजि के चलि गेलै। देख लेलियै सब्सक्राइबर बाबू, अपने सब देख लेलियै। यौ सरकार, अहूँ सबके कहै छी, शादी बियाह करै छी तऽ एकदम ढेका कसि के राखने रहब, पाइ कौड़ी राखने रहब, तकर बादे शादी बियाह करब। देखलियै, आइ कनियाके हम खेबा खर्चा जोड़ै छलियै, खेनाइ पिनाइ दै छलियै आ शौक श्रृंगारके सामान सब नहि दै छलियै, ताहि खातिर की करै छलै देखलियै? आँय, घरके सामान सब चोरा चोराके, चोरा चोराके बेचै छलै दो तेहला हाथे। आब अहेँ सब कहियौ, बेचतै केना नहि? ओकरा नहि जब देबै जोड़ चीजके तऽ बेचबे करतै सामान सब। हँ, ताहि दुआरे अपने सबके कहै छी, जे भी अहाँके कनिया फरमाइश करैए ओ पूर्ति करियौ, तकर बादे कनिया टिकत, नहि तऽ चलि जायत।